हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। छोटी मोटी भूख हो या लंच हो, बड़े या बच्चे का, अगर सफरोमे जा रहल छी या घरमे जब मन होइए तब बना कऽ खा सकै छी आओर घरके सामानसँ हम बना कऽ तैयार कऽ रहल छी। चलू दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब। एतऽ हम मूँगफली आओर एतऽ खेरहीके दालि यानि मूँगके दालि आओर मूँगफलीके फूलै लए दऽ देने रहियै। लगभग 3 से 4 घण्टा तक छोड़ि देने रहियै। बढ़िआँ जकाँ फुलि गेल छै आओर एकरा हम पसा लेबै। पानि अलग भऽ जेतै आओर पानिके गमला आरमे दऽ देबै। आओर जब तक पानि एतऽ निकलि रहल छै तब तक एना हम लेने छी एतऽ प्याज, सग्गा प्याज आओर सग्गा लहसुनके गाछ। एकरा बढ़िआँ जकाँ धो लेने छियै आओर एकरा दुनूके हम काटि लेबै अलग अलग, रफलिए कटबै। अपना अनुसार अगर मेहियो काटि सकै छी, लेकिन हम रफली कटलियै जे देखैमे नीक लगै छै आओर खाइयोमे बढ़िआँ लगै छै। एना मूँगफली आओर मूँगके दालि कच्चावला फुल्लाके एकरा बिना पानि देने पीस कऽ तैयार कऽ लेबै, कनि मोटे पिसबै। आओर दोस्तो, अगर बाजारवला, अगर घरवला यऽ मूँगके दालि तऽ मूँग जे छै बिना उलेलहा कच्चा मूँगके दरड़ि कऽ फुला कऽ बना सकै छी। आओर देखियौ, एना हम पीस लेलियै मूँगके। आब एना एक कटोरीमे हम लऽ लेलियै, एक बड़का प्याज काटि लेलियै आओर एतऽ हम कॉर्न फ्लेक्स लेलियै जे या नमकीन झिल्ली होइए, ओहो लऽ सकै छी। आओर एहिमे हम मिला देलियै। आओर एतऽ कनि हरी धनिया पत्ती लऽ लेलियै काटल आओर चाट मसाला। चाट मसाला से ने बहुत स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै। नमक आओर एतऽ हम मिर्चके पाउडर, काली मिर्च यानि मरीचके पाउडर लऽ लेलियै। कनि नीम्बू गाड़ि देलियै, जाहिसँ कि खट्टापन रहतै तऽ बढ़िआँ लगतै। अगर नीम्बूके स्थानपर अमचूर पाउडरो उपयोग कऽ सकै छी। आओर एहि सबके बढ़िआँ जकाँ मिला देलियै। एहिमे हम कोइ जादा मसाला दैके जरूरते नहि छै। अगर चाट मसाला मिला देलियै, ओहीसँ बहुत टेस्टी बनै छै। अगर इच्छा यऽ तऽ लाल मिर्च पाउडरो मिला सकै छी, तीखी वाली। आब एना लहसुन सग्गा आओर प्याज सग्गाके काटने रहियै, ओ मिला देलियै। एहिके बाद एतऽ हम गाजर कद्दूकस कऽ लेने छलियै, एहिमे मिला देलियै। एहिमे कनि हम गाजर कद्दूकस केलहा अलगसँ राखि लेबै, ओकर उपयोग हम बादमे करबै। हरी धनिया पत्ती काटल दऽ देलियै। ओहिके बाद कनि हींग आओर ओहिके बाद दऽ देलियै अजमाइन। आओर एतऽ हम 2 बेर 2 चम्मच छोटका चम्मचसँ तिल उजला दऽ देलियै आओर एहिके बाद हल्दी पाउडर। एतऽ हम आदी आओर हरियरका मिरचाइ लऽ लेलियै आ एहिके बाद एना नमक दऽ देलियै स्वाद अनुसार। दऽ कऽ एहि सबके बढ़िआँ जकाँ मिला देबै। आओर दोस्तो, अगर इच्छा यऽ तऽ एहिमे आओर हरी सब्जी कद्दूकस कऽ कऽ या महीन महीन काटिओ कऽ दऽ सकै छियै, जाहिसँ कि हेल्दी भऽ जेतै। अगर हँ दोस्तो, अगर बच्चा जे हरी सब्जी नहि खाइए तऽ एहिमे मिला कऽ एनाहिए कऽ बना कऽ मिला कऽ देबै तऽ जरूर खायत। बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै आओर साथमे हेल्दियो। आब एना गैसपर हम कड़ाही चढ़ा देलियै तेलवला। तेल गरम भऽ रहल छै आओर एना देखियौ, बढ़िआँ जकाँ मिक्स भऽ गेल छै। आब हाथमे हल्का तेल या पानि लगा कऽ आओर एना कऽ हल्का हाथसँ चिपटा कऽ देबै। अपना अनुसार छोट, नमहर, मीडियम जेहन साइज यऽ बना सकै छी। लेकिन एतऽ हम लेकिन ज्यादा नमहर तऽ ओतेक बढ़िआँ नहि होइ छै। एतऽ हम गोले गोले बनेबै। अगर लम्बो यऽ साइजमे तऽ बना सकै छी। आओर एतऽ ऊपरसँ हम दऽ कऽ बीचमे तऽ भरि देलियै एतऽ कॉर्न फ्लेक्सवला, प्याजवला। एकरा हम ऊपरसँ आओर लगा कऽ एतऽ हम छोटे छोटे बना रहल छी, लेकिन दोस्तो, बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आओर देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम कटलेट बना कऽ तैयार कऽ लेलियै। आब एना तेल गरम छै आओर ज्यादा तेल गरममे नहि देबै। जब मीडियमसँ कनि हल्का गरम भऽ जेतै तब तेल मे दऽ देबै तऽ बारी बढ़िआँसँ फ्राइ भऽ जेतै। नहि तऽ तेज आँचपर रहतै आ ज्यादा गरम तेलमे देबै तऽ जलैके चांस रहै छै। आओर एकरा लगभग 3 से 4 मिनट तक एक साइड लगऽ देलियै आओर मीडियम आँचपर एकरा फ्राइ करबै। ज्यादा धीमियो आँचपर नहि करबै, नहि तऽ तेल अन्दर रहि जेतै आओर अगर कटलेटके अन्दर तऽ बढ़िआँ जकाँ नहि निकलतै। ओहि दुआरे एकरा मीडियम आँचपर, मीडियम या बीच बीचमे कनि कमो करैत रहबै आओर एकरा उलट पुलट कऽ देबै, किएक तऽ मीडियम आँचपर रहतै ने तऽ अन्दर तक बढ़िआँ जकाँ सिख जेतै। लगभग देखियौ 4 से 5 मिनटके बाद फेरो एतऽ हम पलटि कऽ आओर निकालि लेलियै। देखियौ, ऊपरसँ तिल दऽ देलियै तऽ देखैमे कते बढ़िआँ छै। अगर नहि यऽ तिल तऽ कोइ बात नहि, बिना तिलोके बना सकै छी। आओर हँ दोस्तो, अगर इच्छा यऽ तऽ एहिमे हरी सब्जी आ जते ऐड करबै जे ओते बढ़िआँ स्वादिष्ट बनि कऽ तैयार हेतै आओर बच्चा जे नहि खाइ छथि, ओकरो फायदा करतै। बहुत ही स्वादिष्ट आओर कम समयमे बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। बस कनि फुलबैमे टाइम लगै छै। अगर फूलल रहत तऽ टाइम नहि लगै छै बनबैमे। आओर एकरा सॉस, चटनीके साथ खा सकै छी। बहुत ही स्वादिष्ट बच्चाके लंच हो या छोटी मोटी भूख बना आओर घरमे मुरहियोके साथ खा सकै छी। बहुत ही स्वादिष्ट चायके साथ खा सकै छी। आओर देखियौ, एतऽ हम तोड़ि कऽ हम दिखा रहल छियै। देखियौ, अन्दरमे जे हम प्याज भरने रहियै आओर कॉर्नफ्लेक्स, देखियौ कते नीक भऽ गेलै। आओर हँ दोस्तो, वास्तवमे बहुत टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै आओर साथमे हेल्दियो छै। आओर एनाहिए कऽ कऽ जरूर बना कऽ देखियौ। ओना सभ कोइ बनेबे करै छथिन दोस्तो, हमरा तरीकासँ एक बेर जरूर बनाउ आओर सभके खिलाउ। आओर दोस्तो, लाइक, शेयर, कमेंट जरूर करब। सब्सक्राइबो कऽ लेब। सब्सक्राइब नहि केने छी, हमर वीडियो पसन्द अबैए दोस्तो, तऽ जरूर सब्सक्राइब कर लेब। फेरो हम अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। धन्यवाद।